साड़ी लेला साड़ी आ बहु रुपया के भेष बनेली हम साड़ी बेचैला आयली हम साड़ी बेचैला आयली। ऐ साड़ी ले जाओ साड़ी। कोई बनारसी साड़ी कीनो सिफराउना साड़ी कीनो ई साड़ी नहीं कीना पैली। साड़ी लेबै दीदी है कोई नहीं बोल कोई नबका साड़ी नहीं कीना पैली हम साड़ी बेचैला अइली। साड़ी ले लो माई बड़ा सुंदर सुंदर साड़ी है। साड़ी वाला। आँय? ए मोटा वाला रुका ना। कथी लेबै? साड़ी लेबै। तऽ लू ना देखियौ ना कते चिकन चिकन बड़ चिकन साड़ी। चिकन साड़ी ई है। साड़ी ई साड़ी ई साड़ी जमे साड़ी। ए हाँ आहू ने साड़ी है। ई साड़ी नहीं नहीं एकरा नहीं देखू ना वो देखू ना यहाँ। की बेचै लेल छै तऽ कोनो भी देख सकै छी ना। वो बिका गेल है इमहर देखू ना। हौ ई देख दे ना। केना करै छियै बेचऽ वाला ओते साड़ी अहाँके इहे कैला पसीन भेल। उ पसीन नहि छै हमरा। पसीन नहि छै तऽ ओकर दाम नहि मोला ओ अनमोल साड़ी। कते दाम छै से सोनो से महग छै से। जिंदगी भर के साथ है लेबै। जिंदगी भर के साथ? हाँ ओ साड़ी है जिंदगी के साथ। आ एकर कते रेंज छ? ओकर? हाँ? ओकर है 1530 है आ ई ई ई भऽ गेलै 1800 के ई भऽ गेलै 1700 के ई भऽ गेलै 1600 के आ ई है 3000 के आ ई ई भऽ गेलै ना। हाँ। ई 3500 के। एकर कते दाम कहै से कहू ना। ओकर दाम में यहाँ के कथी है लटकल से कहू तऽ। यौ तऽ हमरा पसंद हैत से ने लेब जे तऽ पसंद पसीन नहि आ पेहने छी केहन खरकटल साड़ी से नहि देखै छियै ओहिसँ तऽ नीमन है। ओखनी तऽ घर में पिन्हने छियै ने कतौ जाय आबै लए उ साड़ी नीक रहतै कि ई साड़ी से नहि ठीक यऽ। ओहि साड़ी में अहाँ ओझराइए कऽ गिर पड़बै एतरीटा के हाइट है कि गुरै के जायब अहाँ। हाँ गुरैक जाइ छी या कहाँ देखियौ दुनू। ये साड़ी गे दैया के दैया ई साड़ी अहाँ देह पर जे जचतै एना कह गे माय गे माय कते नीमन लगैया। हे नहि ई पसंद नहि छै हमरा ई साड़ी बहुते टलकै छै। मुँह ने कान आ बीच ने दोकान करै छी मुँह ज्ञाने साड़ी लगाउ ने लेखे के टलकत। आयो जकरा मुँह से मुँह से से एकटा साड़ी लगा सकै छै हमरा मुँह नहि छै कोनो से उ उ दू ने ओकर कते दाम ये से कहू जते भीख लगतै। कैला गड़ल है वो नहीं बेचबी वो बिका गेल। ठीक है ओकर दाम नहीं कहबै एकर दाम कहू तऽ फिक्स। कहलियै तऽ 1650 है यहाँ 1500 दऽ दियौ। आय हो अपनो दाम इएह थापि देने छ। ए हमर दाम ओतबे है आँय? इएह छै 1600 के साड़ी। लाखक लाख के सोना पहनने छी तऽ गर्दने में है आ ई 1000 के साड़ी देखियौ पूरा देह झपने। ई फेर सोना छियै ना ई साड़ी तऽ साड़ी 2 दिन पिन्हबै फेर फेंक देबै। हाँ बड़ धनिक हाथी फेंक दै छी कहाँ। नहि देबै? नहीं या ओतबे कते यहाँ दाम लगबै छियै? ये जाओ नहीं देबै तऽ केहन हाँ, तऽ टाटा ओना टाटा जतरा सब। पर कैला टोकलियै अहाँ? अहाँके कथी बुझाइया बहनी पर ककरो टोकि कऽ अहाँ तऽ कथी लए गाय माल जकाँ धोकरैते आबै छियै? नहि, नहि अहीं बेचैके मन बकरी यऽ जकाँ तऽ। मेमियाइते अबै छी। बड़ा अथी छी। तऽ हम झगड़ो रहल आदमी अथी कहीं छी। काना। नटिनिया कह। हे नटिनिया नहि कह बुझला ना मौगिया हवा के मौगिया हवा ये के मौगिया हवा कहली कि ना हम छी से छोड़ि दै छियै यदि दोसर गोटा रहितै ने तऽ थोड़ि दिता। आ दोसर कोई रहती ना बिलाइ मुँह में कोचि देने रहितै। हाँ, तऽ जो ना केहन बदमाश है तऽ सब जनै हो सबसे ओहन लक्ष्मणिया जे बास करे। ए, फेर फटा फटा वाला साइकिल हे, जाउ ना क्लियर करू। ए, भागा मुँह कान है भागू छुछु छुन्नर सन के आइ अबैया साड़ी किनऽ लए। अपन मुँह नहि दस बानर जकाँ। हाँ गे घोंघी कहीं के घोंघी जकाँ डब डब करै छै। ए साड़ी ले लो दीदी बड़ सुंदर सुंदर साड़ी यै साड़ी लेबै यै। याओ याओ रुकू रुकू साड़ी वाला। ये साड़ी लेबै कहू ना कोन कोन साड़ी लेबै। हमरा तऽ बाजारो नहि जाय पड़तै। ई बाजार के काम आब हमही करऽ लगलियै। ये टोले टोले बेचै छियै साड़ी? हाँ देखियौ ना कते नीमन नीमन साड़ी है जे साड़ी पसीन। हाँ ये साड़ी सब तऽ बड़ सुंदर सुंदर लाबने छियै। हाँ। आ दाम बेसी नहि ने रखने छियै? बेसी कैला रखबै बाजार से 10 रुपया बेसी। 10 रुपया? आ साइकिल से टहलै छियै तऽ 10 रुपया तऽ आमदनी हुआ चाही। ये टोला टोला बेचै छै 10 रुपया कम देबै कि बेसी तब बड़का दुकान में जो के लऽ लेतै। तऽ हमर बाप है तेल के फैक्ट्री खोलने हमरा तेल पियबै हम गड़ी छियै जे अबै छी। मुदा तऽ सब साड़ी तऽ ठीके यऽ। हाँ देखियौ ना कते चिकन साड़ी है। हाँ। उ झोरा में है लेकिन वो ई पहले बिकते तब न निकालबै। ए झोरो में यऽ? हाँ सेम सेम साड़ी। ए तो रखने छियै। हाँ देखियौ ना ई कते सुंदर है मच्छर जाली वाला साड़ी। ये मच्छर जाली वाला हमहूँ पिन्हने छी देखू कते सुंदर है। आ ये तऽ मच्छर नहि कटैया? ये उ तऽ कहावटी है मच्छर जाली वाला साड़ी। हाँ। ये ई कते सुंदर है रुकू रुकू रुकू। ओकरा नहीं यहाँ कुछ माय करी। सब गे, माय सब, ई तऽ हम अपन भाई के बियाह में पहनब। कते लाल लाल है। पानी में मछली आ नौ नौ कुटिया बखरा करू ना, वो हम ये! बेचबे नहि करबै। ई नहि बेचबै ये? नहि। ये तऽ साड़ी बेचै ले आयल छी कि देखै ले ये? एते साड़ी में से अहाँके ओहिमे कथी फुराइल? ये ई कनी भारी है, ई हमर लायक साड़ी है ये। ये एना करू ना, ई साड़ी हमरा कथी? दऽ दू। हाँ। ई मच्छरदानी कीन लू आ 2 किलोआ ईंटा एने बान्हि देबै, बड़ भारी हो, भारी बाली कही। खसुआ नहीं तन तो साड़ी बेच झाक जते पाई हो तो देबे ना। है तऽ दोसर साड़ी लू ना, ये लटक जाय है सब गोरा ओहि साड़ी पर। ये ते साड़ी केना के लटका के राखबै तो साड़ी तो लोग देखबे ना करते। ये माय के ओहिमे जड़ी सब कायल है, मंगनी में ओते लाख के जड़ी चलि जेतै, एहिमे धर ना। ये तो बेचैये के नहीं छल तो घर में सजा के रखती, पूजा करती। अहाँ बात नहीं बुझै छियै, टोला सबके चालि बड़ छिछा है, कोनो साड़ी के एना एना कऽ के हाथ के नाक में का पोछि पोछि लेत, ताहि दुआरे ओकरा अगाड़ी नहि रखने छी। तो अगाड़ी तो ऐसे तोर में रखने छलियै। हाँ। ए, लू न कहू न कते दाम है साड़ी के, हम दै छी। ओकर दाम अहाँ तिरहे नहि सकब। एकर दाम नहि तिरह सकबै ये। ओहन ये, मोल- हाँ। आइ तक एहन कोनो 10,000 20,000 के साड़ी पिन लिअ, ओहिसँ से महग नहिए हैत। तऽ महग नहि हो तऽ लेकिन नीमन तऽ होतै। ये, बच्चे को कोना के बच्चे को छटक बाजै। के कैले बोलै छी मौगी नहि तऽ मौगी हवा ये। हे ओहन बात रे बाजू, अपन मुँह ज्ञान साड़ी छनोट करू ना। हाँ। ये, जाउ हम लेबै साड़ी, एते मस्त तऽ हम इहे लेब। आ की लो? देखू, देखू ये, हम देखू। तऽ बेचबे नहि करबै। हाँ, देखू। देखी खोलि देलकै, देखली? हे, रुकू ना, हमरा फोल्ड करल होइ है। आ देखू कते जच है, देखली? हाँ, बड़ जचै हो, बुझाइ हो सेम जे मिरचाइ खेत ने कोनो भैंसी चरैत होय। हाँ। हाँ। बजर खसुआ टुनकी वाला नहीं तन। हमरा की गाय कहले नहीं तू अबै है। हमरा? की कहले? अस्थिर से बढ़िया से इज्जत के साथ से कह दै छी। पोछा बना लेबो हम, हमरा ए, तोरा एगो कहले मुँह कान तऽ। पहिले अपना हियाना में निंघारि ले, आ हमर तब तू ली। मुँह कान। चल आइ ना। तक कोई ने हमर बुराई करना छै, बार खसुआ टुनकी वाला नहीं तऽ फाउती वाला। हाँ, टुनकी वाला कहबै तोरा मुँह में टेंगरी बेमारी पकड़तौ। हमर तोरा टेंगरी बेमारी देखबे। पकड़तौ। तो जतरा पर हटोय के तो हमरा कथी बुझै छै गाय? जतरा पर? हैं? एहन मुँह रहतौ तऽ कोई ने साड़ी किनतौ। ए, तोरा एहन मुँह रहतौ तऽ एहन साड़ी पहिरले तऽ सेहनता लागि जेतौ गे, सेहनता। बेसी फटर फटर नहीं कर, हमर दूरा पर आबि के हमर बेइज्जती बात नहीं कर, चल निकल एतऽ से। ए, एकरा दूरा में हीरा लटकल है, हम हीरा देखबे, खोजऽ आयल छी। देखबे साड़ी के, देखबे। ए, एखने हम गरियाबऽ निकलबे लगै कि छी। देखबे? गरियेबे तू। तते हम शांत छी तते एकरा कथी शांत बुझाइ छी है? तू। लागै आँय? छै की? लगै चल, है चल, नहि निकल। लगै। जल्दी। आइ दिन सब जे नजर एलै ने तऽ बुझि गेलियै। मुँह काने देखै छला बालू ई साड़ी दऽ दे। हम कैला साड़ी बेचै छी आ कैला हम अपन भेष बदलने छी से दुनिया की जान गेलै। हैं? साड़ी लेबै ये। आ निकला ना निकला फूलो घर से बाहरवा हो, तोरे खातिर आइल बानी आ गाँव के लाभरवा हो। आ मिले खातिर आइल बानी गाँव के लाभरवा हो। भैया, ये रुको ना। या साड़ी लेबै? हाँ ये भैया साड़ी लेती है। केहन केहन साड़ी है भैया? बड़ ठीक है। हैं? बाप रे भैया कलर बड़ नीक है, लेकिन कलर से भैया एकदम नीक है, हमर फेवरेट कलर सब है। ये फूलो छियै? आय? हमरा नहि चिन्हली? अहाँ हमरा केना चिन्है छियै? नाम केना पता अहाँ चलल? भैया कैला कहै छी हमरा? तऽ साड़ी वाला भैया के भैया कहबै ने, सैया थोड़ी कहबै। आ कनिका कला मानि लेब तऽ की भऽ जाय? हे मुँहे भकुस देब हम। हमरा नहि चिन्हली? अरे हम कोनो मोगिया हवा नहि छियै। चिन्हू ने। दुनिया के के केहन बात करै छी अहाँ, सबके हम चिन्हते रहबै? हे भगवान, हम क्या मोगिया नहि छी। क्या माँ के अहाँ कथी करै छी यौ? अहाँ के घर में नहीं है घर वाली? फूलो। जाओ ना घर वाली के सामने जाके खोलू ना। ये फूलो। क्या माँ ये? फूलो, बाप। ए, हटू ना हमर फूलो, फूलो, फूलो। तो के नहीं कतौ से चल देखियौ ने, देखियौ ने हम के छी। अहाँके भेटऽ चलते हम कोन कोन रूप बदलि कऽ अयली आ तब अहाँ नुकायल छलियै कहू। अरे तू लडुआ छे। हाँ। क्या माय गे? अरे तू साड़ी वाला भैया कहिया से भऽ गेलै? तो जहिया से बियाह कऽ के एली गाँव में पता लगल तऽ बालू बियाह कऽ लेलकै। हाँ तऽ गाँव कथी बियाह कऽ लेली तऽ तू साड़ी में तू प्रण लेने छलै कि फूलो जहिया बियाह करतै तहिया हम साड़ी बेचबै? हम तोरा कते प्रेम करै छलहुँ बुझै छी ने, ताहि चलते हम प्रैक्टिस कऽ कऽ के हम साड़ी बेचऽ एलियै। कते आदमी से गाँव में झगड़ो भऽ गेल। करै छलै, करै छलै। आब हमर घरे वाला हमरा से प्रेम करे तोरा से बेसी। तो बात बुझ तू हमर। गोरी दे हमरा पर ध्यान, दुकान तोरा ले साजल। कोई दल है चुपे चापे चल जो, हमर घर वाला भीतरी हो, बट्ठा पहलवान हो, एक के हाथ मारतो तो भड़ाक सनी चल जेबी गिरबी। ओहि घर वाला के छोड़ न, देखी न हम तोरा से कते प्यार करै छी। हे भगवान, जिंदगी हमर तबाह भऽ गेलै, पूरा गाँव गाँव छिछिया कऽ। जो ना दोसर घर वाली करिए ना, हमर बियाह भऽ गेल, जो ना। दोसर घर वाली नहि हम। पहिले जे लव करे छली तऽ करे छलियो, आब नहि करे छो। आब हम अपन उहे घर वाला के लव करे हे आब। आ केहना कठोर भेले हमरा बिसरिए गेले, याद पार नगे फूलो मेला में चूड़ी किन कऽ देलियौ रे की ओ कहिया कथन टूटि गेलो ओ। तो केहन कठोर भऽ गेलै तोरा सब बतियाई के खातिर, भेटऽ के खातिर हम नुआ बेचैली आ तो जे छै से कहै छी जे नहि भेटब, नहि भेटब। अरे हमर साउस ससुर है, कत नहीं ना गेलै साउस, कहूँ चलि एतै तऽ कथी करतै? चल। बेटा ओहि कात में गाइये घर भैंसिए घर में बैठ कऽ बतियाई छी। हम नहीं बतियेबो, जो। तोरा एको रत्ती दया नहि लगै? तू केहन कठोर भऽ गेलै तो जे ओते दूर से हम एलियै तोरा भेटल आ तू एक गिलास पानिओ के लागी नहि पूछै छियै जे हँ खेले कि नहि खेले, प्यासे कंठ सुखाइए। पानी दिया कहै छै तऽ सुन न, कथी कहे, हम तोरा पिएबो करबो आ खिएबो करबो, लेकिन हमर घरे चल। हाँ तऽ रास्ता में थोड़ी कथी बना के देबो। नहि नहि, घरे जेबै की? हाँ तऽ घरे जेबी तऽ पहिले सुन हमर बात। आब वो तऽ नहीं लाभ लाभर वाला बात करिए। देखी। हाँ। तोरा लागी हम ई साड़ी लेने रही, बड़ महंगा साड़ी है, कहली बियौती साड़ी हम फूलो के देब। बियौती साड़ी केना बियाह में दे है की? चल। तू हमरा से पूछ के बियाह के ले? तोरा से पूछ के बियाह करते तू करा देते? चल तो दारू पी के दारू पीबा तऽ छिता छे, ए, चल। फूलो आय। मेला घूमऽ लग जाइ छलै हमरा संगे। हाँ। आ साइकिल पर से जे गिर पड़ले से बिसरि गेली? केना बिसरबै, गिरली से डांड में चोट लागल छै से अखन तक दर्द करै है। आ तू ही कह न, ओ चोट तोरा अखन तक याद हो, लेकिन लडुआ ओते प्यार केलको से तू बिसरि गेली? केहन बात करै छी भैया? ई के है? आय। ई ई हमर भैया। ए सार के तऽ हम कह देखबे ने केलियै, अहाँके भैया केना भऽ गेल? ऊ कथी बात कथी है ना, ई कनी दूर के भैया है। दूर के भैया? हमर मामा के बेटा के बेटी के पोता के नाती के बेटा के पोता के फेनु ओकर पोता के ओकर बेटा। ओकर बेटा है? हाँ, ओकर बेटा है। ए, हाँ। तऽ कनी खाय पिए ला कथू दऽ दियौ। पियला दऽ देली, भैया चल जैथिन। चल दाइ नहि रहत। नहीं नहीं नहीं, साड़ी साड़ी वाला है ना, साड़ी बेचै है। साड़ी बेचै, साड़ी हाँ। बेचै ला चले चल जाओ काम भैया। करे। चल जाओ। ई के? ई हमर साई है। अहाँके एको रत्ती याद नहि अबैया? ओतबे टा पर जिंदगी काटऽ से निमन जे अहाँ हमरा संगे चलू, हम अहाँके डोली में बैठा कऽ लऽ जायब, डोली में बैठा कऽ घुमाए। हे भैया, हम बात नहीं करो, हम कह देली भैया कहै छी तऽ भैया के इज्जत करै छी। भैया, आ ये भैया भैया के खाली- इज्जत नहीं करब तऽ बेइज्जती कऽ देब, उठा पटक देब, हम कह देलिए, जाओ ओतऽ से। ई साड़ी अहाँके हमरा तरफ से गिफ्ट भेल। हम नहीं लेब। ई यहाँ राखू। हम नहीं लेब ये। हमरे शपथ, हमर मरल मुंह देखी अहाँ। हम नहीं लेब, जाओ। हमर मरल मुंह देखी अहाँ, ई साड़ी यहाँ राखि लिअ, अहाँ पर बड़ जचत। देखियौ ने, चमकैत छी अहाँ। हम बात नहीं करू ना भैया। हैं? ई कोन गाना गाबै पूर्णिमा के चांद जकाँ गमकै छी अहाँ? नहीं, वो कहल के कथी साड़ी लै छी ने, साड़ी दिया बात मतलब कहलकै। साड़ी बड़ चिकन है। चिकन। पूर्णिमा के चांद जकाँ लागत से हाँ। बात। हाँ। तऽ ओना कह ने साड़ी पूर्णिमा के चांद जकाँ लगै तऽ गाने मे कहै छल छा। हाँ, भऽ गेल भैया। तोहर नाम कथी है? हमर नाम? हाँ? नहि चिन्है छ? गाँव के छोटा पहलवान पीपी छियै। हाँ। पीपी। हाँ। केहन केहन के पटक दै है। होते होते जा। साड़ी लऽ के जल्दी आउ घरे। वो तैया आबै छी। खाना खाय लए देब। वो तैया। अहाँ बात बुझ, हमरा जरे जेबै कि नहि जेबै अहाँ? ए सुन, 5 मिनट रुकू, हम अबै छियै। 5 मिनट रुकू, होते। ई दुनिया भऽ गेलै खराब, ककरो कियो न सुनै बात, हमरा फूलो जीसँ कनिके मिला दे, हाँ मिला दे, नहि तऽ मोबाइल नंबर फूलके बता दे। या। हाँ, चलू ने। साड़ी के पैसा? ई कथी दै छी अहाँ? साड़ी देली तऽ पैसा नहीं देबै? हम पैसा नहि लेब। यौ भैया, केहन बात करै छी अहाँ यौ? हम पैसा नहि लेब, हमरा तरफसँ गिफ्ट भेल, अहाँ चलब तऽ चलू आ नहि जायब तऽ नहि जाउ। केहन बात करै छी अहाँ? ई हम ई ओहने नहीं लेब, लिउ पैसा लिउ। नहि लेबै हम, नहि यौ लेबै। पैसा ला कोने छियै, पैसा नहीं लै छियै भैया यौ, लिउ ना। नहि गोर लगै छी अहाँ पर, साड़ी लऽ कऽ रहू, लेकिन कहियो काल के बेचल है आब जिंदगी पूरा हमर साड़ी बेचऽ वाला में चलि जेतै, लेकिन अहाँके सूरत देखने बिना नहि जायब। यौ तही बहाने अहाँ कुछो कमाइयो तऽ लेब, नहीं तऽ पहिले तऽ लफुआ कहै छलै अहाँके यौ, बात करै छियै।